बबली दीदी। हाँ ये कहिया अयली तू? राइते एलियै। राइते अयली। नीक छै? हाँ, बहुते नीक छी। तू नीक छै? हाँ, बड़ बढ़िया छी हम। गे दीदी, एगो बात कहियौ। कथी भेलौ गै? कह ना। गे, एगो लड़का नहीं हमरा देख के बड़ गीत गबी है। गीत? हाँ, आ कोन गीत गबी छलियै? बनि गेल जान गे तू उड़दा परिंदा, माई के मुँह तक छी हम जिंदा। गे धैया आ गे, ई गीत तऽ प्रेमी सब के लागी, तऽ तोरा देख के केला गबी हो? अभी तऽ धिया पुता छै। से हे तो औंघरा औंघरा के परती पर गीत गबी छलियै गे। गे दैया गे, गे के छलू छरा चिन्है छी तू? ओ नहीं है डमरू के बेटा गोली। ए ऊ छरा बंठा? हाँ। तऽ सिगरेट तिगरेट सब पी आ बड़का रंगदार बनैत रही, रंगदारी झाड़ैत रही पूरा गाँव में। हाँ, एतबे टोनी के आ काम करी एते टोनी हे के। ऐसे में छली रुमाल सब बान्हे, बूट सूट छली पेन्हे। कहै तऽ छी एक नंबर के बिगड़ल है। बाप माता खुला छोड़ देने है ना, तऽ जे मन से करे हाटन डाटन दे तब ने ओकर बाल बच्चा सुधरे है। ओकर बाप माता खुला छोड़ देने। हम बुझी छी ई पढ़ल लिखल नहीं ही नहीं, तै पर एकर दिमाग घुसै गेल ही। गे हाँ, आब तू सब जनकपुर रहै छी ने आ कहियो काल अबै छी तऽ ओ छड़ाके बुझाइ बाप जिंदगीमे कहियो शहरमे का लड़की देखने कि नहि देखने, तै पर ओना करैत होतौ। कथी है? छी लड़की। कथी? कोन बात? कोनो बात नहि, कुछो नहि। कथी कहै छलै हम बेटी के? हय, अहाँ बेटीके हम कथी कहब? कुछो नहि कहै छलै बेटीके। कथी कहलकौ गे? बाज ना। नहीं कुछो कहल किया। ये वो तऽ जहाँ बेटीके हुरकाबै छी, कथी अहाँ बेटीके पट्टी पढ़ा देली, सिखा पढ़ा देली, कुछो से ओना करै छी अहाँ बेटीके लाइन मारी है के नहि के, पुछियौ ना। हे, कथी बाजै छियै जुआन की? हे मोटकी, बेसी बाजू नहीं, कहि देली है। अहीं के बेटी कहै छल हमरा के, कबलू गोली छलै लाइन मारै छलै, कहै छलै माई के मुंह देख के छियौ हम जिंदा छे तू उड़ता परिंदा। एकरा केना कहै छलियै? के कहै छलो गे? के कहै छलो? ई डमरू के बेटा। कथी? गोली। कथी कहलकौ? गीत गबी चले हमरा देख के। हे बेटी आब जनकपुर में रहैए, सुंदर भऽ गेला तऽ लाइन मारै छलै। हटि के राखू बेटी के। तो ओही कर लागी तोरा तऽ लकायल छियौ। गे, छुट्टी में हम अइली तऽ घूमो नहीं जाओ, घरे में रहो भरि दिन। से तऽ तू सहिए बात कहै छी बेटी। उ बदर खसो हबो कर कनिका बेसी बिगड़ल। उ बड़ कहैत रहे धनी खा के बड़ ढौआ के गर्मी है, और लकवा वाला के डमरुआ के हम देखबै छी कथी के गर्मी है। छाती पर मूंग दले दे फेर कैला। आ हे, एक दिन थोड़ी, जया अबै छै जया हमरा देख के गीत गाबी रही है। के मारे तू तो हमरा करा नहीं कहै छलै दिन से? डरे नहीं कहै छलियो हम। डरे नहीं कहै छलै का? आ ओकरा में कथी करै छी तू? चल कनिका। सार, हमरा ने कथी के कमी? अते सूट बूट ने रही छी, अते फॉर्म ने हम माइसे दो छोड़ के दिल पर लगी है कि नहीं भाई कि इहे माइसे हमरा ल नहीं आ रहल के समझ ने नहीं आ रहल है हमरा कथी करिए। अते हमर निमन बोली है, खाना गा के सुना दे। पानी पी। जू हमरा समझते हम ओकरा से बात करबै। गोली। हाँ, कथी भेला? बेटा, कोनो टेंशन छो? कोई कुछो कहलको ग? पागल भ गेला ई गोली के? कोई कुछो कर सकी है, कह सकी है? केकरो ने ओते पावर है। बेटा, ओना नहीं बाज न। कैला नहीं ओना बजते? गोली रंगदार है आ छलै आ रहतै। रहते रहते हमर बेटा। कहलियो ह जे गिरह तो या काम है, चलो ना काम कर। काम? काम तो हमार बुते 2-3 दिन नहीं होतो बाबू। कैला काम कैला नहीं होतो तोरा बुते? देखो, हमरा कनिका माथा के समस्या है। माथा के समस्या छ? हाँ। बहुते माथा दुखाइ छौ बेटा? वही नहीं दुखाई है, माथा के भीतरी के समस्या है। आए, कतौ चोट उट लागि गेल बेटा? चोट माथा ने नहीं लागल, चोट कतौ और ही लागल के ई टेंशन खाली माथा नहीं भरि गेल। तोहर बाते हम समझ नहीं पेलिए बेटा। अच्छा ठीक है, नहीं जाब आउ तोहर मन छ, लेकिन जैता नहीं बेटा तो कुछ पैसा भ जतै। नहीं कमेबह तऽ केना चलतै घर? केना चलतै? 2 दिन काम नहीं करबे तो घर नहीं चलती हो। चलते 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 बेटा, ओते नहीं खिसिया, नहीं खिसिया ओते। जे काम है ने हम अपने कऽ लेबै, तो नहीं एना बाजऽ बेटा। जा कनी है बकरी के घास आनि दै छी। कहलियो हन 2 दिन तक ला हम घर के कोनो काम नहीं करबो। अच्छा ठीक है, ठीक है, जा जा। हाँ, तो सीधे बात बुझल करा। तोरे ला कनिका हम लत भऽ के बजै छियो। होते होते सही में कही हमरे ल लत भ के ई बजे है, नहीं तन दोसर ठाम। हे भगवान, हे भगवान जानिहा तोही। लेकिन बेटा है नमहर होते तो हमरे कमा के देते। अखने से 10,000 15,000 रुपया कमाए तो अपनो शौक पूरा करे आ घरों में राशन पानी लबे, ओही से खुश रहै छी। हे राम राम, हमरा बेटा के कल्याण करिहा, रक्षा करिहा। तो ओकरा हम जत्ता भटे कोहिला के चीर देबै, हम छोड़बै थोड़ के। ये कत्ता धनिका काकी सुन त, चल तखन कहाँ जोरे कत्ता उने आबो होटला के डमरुआ। हां तकरा घर चलो न कनका। केना बुआ ठीक छै? एने सुनू न नहीं, पहिले। ठीक छी हम। ठीक छी नहीं छी? केना घर कर लिया डमरुआ घरे। ये जैसे हां ये भिखमंगा टोली में नहीं बा गरीब भाषा। हां चीनी छी हम जमे के चीनी छी कहू। हां ओकरा घरे कैला कैला आइए एगो बात कहू त, हमार बेटी जनकपुर से छुट्टी में अभी हवैला घूम फिरा लागी है, गांव घर देखत चिन्हते लागी ओकरा लक अबै छी। उ जे हका बेटा छै गोली, से हमर बेटी के देख काना गीत गबी हवा कई दिन से। ई बात गांव में सबके था हवा घुंघाज घुंघाज होय हेबा, हमरा खबर नहीं। उ सार त सिंगर हो नहीं से है त उ कथी से गांव बेटी ला गीत गेलकै या? एगो बात कहू। कथी कहू ना? उ सार इतने त हा लेकिन अपने आप के रंगदार बुझैया। ओकर बाप ओकरा खूब चढ़ा के रखने कैला कि उ सार खिनते से पैसा कमा के अपना बाप के दे है और ओकर बाप बेटा दुनू शान से रहे कैला कि शिक्षा के अभाव भी ना, पढ़ल लिखल नहीं है। तोरा बुआ तोरा लगाए गीत गबै छला? हां त केकरा लगाइते? आइया हमर बेटी के गोर धन पतिया है नहीं देले, अते चंचल छै अते चमकल छै दीते तरतरा क। उ नहीं तरतरा के की भेलै? हम छी ना, हम एते तरतराबे आ डमरुआ के नहीं छोड़बे हम आइ। चलू ना, हम मार पीट नहीं करब लेकिन हम पजरे में रहब। चलू ना यहाँ, हम अकेले फरिया लेबे ओकरा जोरे। खुल्ली हल्ला करियो ना। नहीं हल्ला करबे नहीं तो कहते ई रूपचंद में मार करे आल है। ये डमरू छियै? डमरू निकलू ना बड़ा बाहर, के है देखबै छी हम अहाँके। कथी भेल रूपचंद? की बात बुआ? की बात? अहाँके बेटा कतऽ हबा? गोली बा खेलकै आ घरे में एखन। बोला तखन का बेटा एनी आबा। के आनो नहीं पता। ये हो एनी आन के हो है के कर छ? मार मार। कथी भेलै? कथी भेलै? कथी आइया केहन हबा? केहन छी अहाँ सब निर्लज बेला जाय गायक बना अहाँके बेटा जात गायक गीत गाबऽ लागी। कोन गीत गाबै छलियै? गीत गाबै ना कनका? निकाल ना आवाज नहीं निकली मुंह में से, निकाल ना आवाज फाड़ दे कला क्या फाड़ देब हम कला कह दै छी हम। हां आय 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 हमरा बेटा के केला पटपट मारना छी कथी भेला? हे अहाँ के बेटा के बदमस्ती नहीं हद पार करने हबा, चुपे रहू अहाँ। हे कथी हद क देलकै या? कथी हद क देलकै या? ई जे है तोरन के जान जहिया हमर बेटी जनकपुर से जत आबे हबा तहिया रख के फिल्मी गीत सब गाबे है। एकरा मन में है कथी? अधरन के जान के मन में है कथी? हे लव वाला गीत गा। एगो बात कहू। कथी? एकरा हम सब दिन कहै छली हो डमरू भैया, हो डमरू भैया बेटा के कम से कम 4 क्लास 10 क्लास पढ़ाला त सब दिन तू कथी ओहि मालिक में जाके ईंटा जोड़ाए त उ कोदार पड़ाए ई सब सिखा के एकरा बसा देलकै। देखू ना हाथ में अखिन तो चापे बन देखू ना हाफे पैंट पर देखू ना सार के जूता। ए बाप भ के नजर नहीं जाई एकरा। हे केहन बाप छी निर्लज बाप, अपने बेटा के भविष्य अपने मारे छी। रूपचंद हां हमरा बुझा ई सब शिक्षा के कमी से एना करे ना। त आइरे बा अखनी तोरा बेटा के दिमाग रहिता त इहो कतौ पढ़ैत रहिता। आय नहीं मारी आब नहीं मारी ओते कनी अखनी बुद्धि नहीं है त ओते के नहीं पीटी। हम एकेटा कहै छियै ई बहुते टीमा मार जूता चप्पल आर खाइ है बुझल है। एकरा बचाबऽ के है ई सबसँ त जनकपुर भेज दह। बहुते बच्चा अपना गाँव के निकलि गेलै बुझल। जनकपुर नहीं भेज सकै छ त अपना गाँव घर के स्कूल में सरकारियो स्कूल में आब बढ़िया पढ़ाई होए लगलै। बच्चा के तुरंते जाके एडमिशन करा दह। आ एना जे रखबा 2-4 हजार कमाई के फिराक में जे रहबा त एकर जीवन बर्बाद होता आ ओहि साथ में तोरो पूरा बुढ़ारी गुह गिजऽ पड़ता। सेवा तू याद रख लिया ई हमर रूपचंद के बात तोरा सब दिन याद एतऽ। सही बात कहै छौ, सही बात। आब एकरा जनकपुरे भेज देबै। हमरा जतऽ से पैसा लाबऽ पड़तै, जन बन में खटऽ पड़तै या कुछो करऽ पड़तै, देखै छऽ? कमा के बेटा के पढ़ेबै। ई गलती केने हँ त ई सार के मुँहो नहीं खुले अखनी। हाँ, नहीं तऽ। त ई जूता खोलि लेने रहितऽ अखनी बिना गलती में। तेहन आदमी हँ हम बुझै छियै एकरा, चिन्हने छियै। अच्छा ठीके है, ई तऽ गलती कर लेलकै हम। अति आता माफ। तू कैला एकरा गीत गबै छलियै? ओ, ए, तऽ हम सब दिन एकरा देखै छलियै। हमरा साथी केओ नहीं चल तऽ कहलियै एकरे साथी बना लै छियै। तऽ गीत गा के साथी बने है। बुद्धिमान बन, नीक पढ़, पढ़ लिख। ई कथी अपना जीवन में अपन पढ़ते लिखते ई अपन बड़का होते अपन जीवन बनेते, आ तू तू कथी करबे सर दोसर के आगा पाछा गा के फिल्मी गब्बे। देखो हम नहीं मारे चाहे छलियै की बुझल ने, लेकिन बर्दाश्त से फाजिल भऽ जाय हमरा। हे भौजी गोर लगै छी, ई तऽ गलती बड़ करलक, ओहिके बढ़िआँ। शादी हम माफी मंगै छी। बड़ बढ़िआँ। आब हम अपना बेटाके शिक्षा तरफ नजर देबै, आब पढ़ेबै लिखेबै, विद्वान बनतै, डॉक्टर इंजीनियर बनेबै हम।